अबियौ अबियौ पंडीजी, बहुत लेट कऽ देलियै महाराज। हमरा तऽ कनि जाइके छलै सकरी दिस। आ की कहू महाराज, आइ काल्हि तते लगन छै ने जे जतऽ देखलक तते साइकिल रोकवा दैए। कहलक जे कनि पंडीजी कनि हमरा देखियौ। हम कहलियै हे, हम एखन एकटा जजमान ओतऽ जा रहल छी, बुझलियै? तऽ हम उम्हरसँ आबै छी तहन देखब। तैँ श्रीमान कनि लेट भऽ गेल। अच्छा कोनो बात नहि, हमरा तऽ 5 मिनट लागत। बालक कतऽ छथि? बौआ इम्हर आबऽ, पंडीजी एलखिन हन। गोर लागै छी पंडीजी। आ खुश रह, बहुत सुन्दर बहुत नीक बच्चा अछि। हैं बालक, कहिया भेल छै जन्म? ओ 91मे। अच्छा अच्छा अच्छा। कोन महीनामे छलऽ? आ फरवरीमे। हँ सुन्दर छै। आ श्रीमान देखियौ, हमरा जे देखाइए हिनकर अथी देख कऽ बालकके बड़ा सुन्दर भाग यऽ, खूब धन तन सेहो खूब भेटत। दिन कहियौ ने महाराज, कहिया ठीक रहतै बियाहके जे? सएह हम देख रहल छी। पटराके हिसाबसँ एकरा जे छै बौआके एहि एहि साल कऽ लिअ अहाँ, बुझलियै? धऽ कऽ धऽ धऽ कऽ जे छै से खाली धने अछि महाराज, आ लड़की एकदम पवित्र भेटत, पढ़ल लिखल। एहिमे दिसम्बरसँ पहिले अहाँ निपटा लिअ ई काजके, बुझलियै श्रीमान? आ कोनो व्यवस्थो केने छियै एखन? आ लाउ ने भाइ, रसगुल्ला तसगुल्ला छै तऽ 2-4 गो दिअ। ब्राह्मणके की काज छै? देखलहुँ बड्ड सुन्दर अछि। अहाँ जे भऽ सकै हमरा लेल देख लियौ कनि। जे चलतै, मतलब 500 एकटा आइ काल्हि बुझिते छियै, एहिसँ कममे नहि बुझै छियै। महगाइ ने भऽ गेलै भाइ खर्चा, ताहि दुआरे देख लियौ कनि। लाउ बौआ मिठाइ लहक पंडीजीके। लाबऽ लाबऽ। हँ ठीक छै। एहिबेर लेकिन कए लिअ, बुझलियै? हँ बड्ड सुन्दर सुन्दर दिन सब छै एहिमे। नवम्बर तकमे देखियौ कते 6-7 गो दिन बड्ड सुन्दर यऽ। दुनू बालकके कोनो दिन कऽ लिअ, बहुत सुन्दर छै। बालकके देख कऽ जे छै भविष्य बड्ड सुन्दर छै, बुझलियै? अगिला साल नहि जाय, 2-4 गो जोग सब छै, ओकरा करबऽ पड़त। तऽ भऽ तऽ सभटा जाइ छै, नहि बुझलियै? लेकिन तैयो जे नीक दिन छै ताहिमे ने जायब यौ। किए हमर नजरिके जे छै से ठीक कहै छै पंडीजी। हँ तऽ शुभ काजमे देरी नहि। लाबू जल्दीसँ कनि मङ्गाउ ने, हमरा आओर जगह जाइके यऽ। देखै छियै एखन पटरा सब खूब लगेने छै यौ। अच्छा ठीक छै तऽ श्रीमान।